नेपाली कांग्रेस के पूर्व उपसभापति विमलेन्द्र निधि मधेश में नेपाली कांग्रेस अपने नेतृत्व में सरकार बनाओल जेबाक बतौलनि अछि। नेपाल विद्यार्थी संघ के 54 स्थापना दिवस के अवसर में नेवी संघ के धनुषा जिला कार्य समिति आयोजना केने शिक्षा प्रणाली में सुधार विषयक विचार गोष्ठी में बाजैत पूर्व उप प्रधान तथा गृह मंत्री समेत रहल नेता निधि कांग्रेस के गोरहा खेत मधेश कांग्रेस के अभिभावकत्व बिना अधूरा रहला से अपन नेतृत्व में सरकार बनाव अखन आ 5 वर्ष पहिने होवला 5 वर्ष बाद होवला निर्वाचन में सेहो एकर तैयारी में जुट नेवी संघ के साथे नेता कार्यकर्ता के आग्रह केने अछि। नेपाली कांग्रेस असगरे बिना कोनो गठबंधन के केना जीतै तकर तैयारी अखन से लागि जाउ, सेहो हम आग्रह करब। हम एहि बात पर आब लागि गेल छी सैद्धांतिक रूपसँ। अखन जे गठबंधन के दौड़ाबऽ के बात छै, 5 वर्ष तक इहे गठबंधन रहतै, बहुत चिंता नहि करब। प्रथम छै तकर प्रधानमंत्री, तकर बाद भारत नेपाल जी हेता, तकर बाद से बात छै। अखन जे गठबंधन के कोनो डिस्टर्ब करे के बात नहीं छै, लेकिन आब 5 वर्ष के बाद जब चुनाव होते तई चुनाव में नेपाली कांग्रेस मध्य प्रदेश में, धनुषा जिला में, मध्य प्रदेश में आ देश भर में असगरे बहुमत लबै तै के लिए अखन से तैयारी करू, ये हमर आग्रह। अखन के गठबंधन और 5 वर्ष यथावत रहल जेबाक पक्ष में अपना रहल कहैत निधि 5 वर्ष बाद होवला निर्वाचन में बिना कोनो गठबंधन नेपाली कांग्रेस असगरे चुनाव लड़िकऽ मधेश में सरकार बनेबाक उद्देश्य ल तैयारी में अपना सब जुटि चुकल बतौलनि। ओ एहि के लेल अपना सैद्धांतिक रूप में तैयारी समेत शुरू केने बतौलनि। अखन जे गठबंधन छै मध्य प्रदेश में, अपना सबके तरफ से हमारा रामचंद्र यादव जी छै, कृष्ण यादव मध्य प्रदेश के नेपाली कांग्रेस सभापति छै, बाइक छै। हम चाहब मधेश में प्रदेश में आप नेपाली कांग्रेस के नेतृत्व में सरकार बने। ओ बैसाख 10 गते होबय जा रहल उपनिर्वाचन में तनहु 1 चितवन 2 के कांग्रेस आ 12-2 में गठबंधन के उम्मीदवार जिताब नेवी संघ सहित नेता कार्यकर्ता के परिचालित होबय समेत आग्रह केलनि। निधि देश में विश्वविद्यालय बढ़ावा नहि हेबाक तर्क विचलित आ संकुचित मानसिकता के उपज रहल सेहो बतौलनि। हमरा सबके तनहु में नेपाली कांग्रेस से गोविंद भट्टराई छथि उम्मीदवार, चितवन में चित्तरायण से छथि उम्मीदवार, 12 में गठबंधन के उम्मीदवार छै। सब उम्मीदवार जीते हम चाहै छी। हमरा सबके सबसे बेसी ध्यान है जे आब बड्ड भऽ गेलै। आब नेपाली कांग्रेस के नेपाल विद्यार्थी संघ के सभापति छै गोविंद भट्टराई। नेपाल विद्यार्थी संघ के सब साथी सबके कहब, अब 2-4 दिन बाकी छै, अहाँ सबके जतऽ जतऽ तनहु में और चितवन में साथी भाई तो सबै फोन कऽ कऽ त्रिभुवन विश्वविद्यालय के मातृ व जननी विश्वविद्यालय के रूप में रह कऽ देश भरि में विभिन्न क्षेत्र के विशेष शिक्षा आ अध्यापन के लेल कमती में 25टा विश्वविद्यालय स्थापना कयल जेबाक हुनक तर्क अछि। नेपाल विद्यार्थी संघ के संस्थापक धनुषा सचिव आ अधिवेशन से बनल पहिल राष्ट्रीय कार्य समिति के अध्यक्ष समेत रहल निधि देशक प्रधानमंत्री राष्ट्रपति सहित के कांग्रेस के शीर्ष नेता सब देशक चर्चित नायक नायिका अधिवक्ता पत्रकार सहित देशक हरेक क्षेत्र के अगुआ नेवी संघ उत्पादन केने कहैत नेवी संघ के नेता सबके राजनीति मात्र नहि भऽ कऽ अपना के मन पड़ल क्षेत्र में मन लगा कऽ अध्ययन करऽ समेत आग्रह केलनि। कार्यक्रम में प्रदेश सांसद राम सरोज यादव, कांग्रेस धनुषा जिला सभापति योगेंद्र पजियार, नेवी संघ धनुषा सभापति सुजीत यादव सहित शुभकामना मंतव्य राखने छल। तहिना कार्यक्रम में कांग्रेस धनुषा के उपसभापति लक्ष्मी नारायण यादव, गणेश झा, सचिव कन्हैया कुमार कर्ण, नेता सब देवेंद्र भरखेल लगायत सहित के उपस्थिति छल। ओहि अवसर में रारावा कैंपस के सुभ्यू सभापति सहित कार्य समिति के बहुमत पद के नेवी संघ से निर्वाचित सभापति मनीष यादव सहित संपूर्ण निर्वाचित टीम के सम्मान कयल गेल छल।